लगा लेलियै ने आ जाय लए रेडी भऽ गेलियै। अहाँके हम पूछै छी एकटा बात कहू तऽ, हम जे जाय लगै छियै तऽ अहाँके मन कथी ले छोट होइए से कहू तऽ। मन केना के नहि छोट हेतै? या आबै छियै तऽ कहियो भी पूछै छियै जे हँ केना रहै छी, केना के दिन गुजर जाइ छौ तोहर, नीक छी कि बेजा छी, खेली नहि खेली, दुखल भूखल छी कि दुखल छी, कहियो आइ तलक? अरे हम पैसा कमा के पठा दै छियै, माय छियै एहि घर के मालिक, माय के पैसा दै छियै, सबके कहै छियै मेंटेन करै लए, तऽ अहाँके कथी के टेंशन? माय के पैसा दै छियै, माय मेंटेन करैए, गार्जियनी चलबैए, हमरा किछो नहि चाही। यहाँ कमबै छियै तऽ हमर ओहि पर आशा छै कि नहि? हमर हक छै कि नहि छै? एकटा टाका नहि अहाँके माय दैए हमरा कहियो हाथ हाथके। जे जहिया भी हम नहिरा जाइ छियै, जे भी 1500 देने रहै छै माय आओरके, वएह टाका लए कऽ हमे ओतऽ किछो किछो करै छियै। अखनी पैसा नहि पुगलै, एकटा हाथमे चूड़ी पिन्हलियै, एकटा हाथमे चूड़ियो नहि पिन्हलियै। साउन लागल छै। आँय? तऽ साउन लागल छै ने? गेलियै। सन लागल छै तऽ हरियरका चूड़ी एक हाथमे पिन्हलियै तऽ भए गेलै ने। ये यहाँ के रहने आ एकटा बात कहू तऽ, आर्मी में जागीर खा, ई आर्मी के जागीर कए के ने लोक जागीर खा के लोक अपन घर वाली के ने 5 तोला 6 तोला सोन कीन के दए के गहना गुड़िया से भरि देना छै। आ हमरा आइ कथी छै शरीर में लिअ कहू तऽ? या एकटा टलहा के देखै छियै किनुआ पिन्हना छियै, 200 400 में देना छै से। हमरा जाइत कला अहाँ मूड नहि खराब करू, बुझलियै? अखनी सब गोरा जर में जे 2 पैसा कमबै छियै, माय छै गार्जियन, सब खेत पथार बढ़ा देते। आ ई सुन आ चून आ नून कीन के फायदा नहि होय वाला छै। चूना चून नून नहि कहै छी हमे, घरोवाली के रखना अहीं के जिम्मेवारी छी। तऽ अहाँके रखने नहि छी तऽ फेंक दए आयल छी अहाँके? फेंकना नहि छै, भाते टा खेला से हेतै कि हमहूँ, हमरो कोनो चीज के शौक छै। अरे आबै छै ने जतरा आबै छै, दुर्गा पूजा आबै छै, ताहिमे अहाँके जे छै से अथी कीन देब ने एकटा तिलहरी। हमरा एकटा तिलहरी कीन देब? हम धिया पुता छियै ना, चॉकलेट दए दए कऽ ठकै छियै ने। आ धिया पुता नहि छी तऽ कथी भए गेली? 25 वर्ष 50 80 90 वर्ष बूढ़ भए गेली? बात करैत रहतो यार, कतौ जे लगत झाँ झाँ करैत रहै छै। यहाँ से नहि बाते केनाइ बेकार छै, बुझलियै ने? सब दिन बुझै छै हमर नसीब में इएह लिखले छै, दुखे लिखल छै, तऽ एकरा से मुँह किया लगेबै? हमे हमरे ने मुँह बरजल जाइ छै जे बाजि दै छी यहाँ लए किछो। टाइम भए गेलै, चलू। अरे सब चीज कीन देबै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। कहिया कीन देबै ये? दुर्गा पूजा में कीन देबै यौ, पैसा दे। दुर्गा पूजा में हमरा दिअ ने अखन 2-4 हजार रुपया। जे जहाँ पैसा छलै से माय के देलियै, कहलकै खेत में खाद देबै, ओने से जे एलियै 10 काठा खेत जे सुद भरना लेलकै से पैसा कतऽ से देली? खाली खेते इएह रे वएह रे जे करतै से माय करै छै। या हमरो लगमे कहियो 10-5 हजार रुपया पठा दिअ ने। आब हम जाइ छियै, अहाँ लै छै से पैसा 5000 पठा देब, हैत ने? 5000? तऽ? आ ये अते दिन आइ 5-7 बरस बियाह के भऽ गेलै, आइ हमरा अते दिन में कहै तोरा लए 5000 रुपया पठा देबौ? अरे भाई जतनी तालाब रहतै ततनी ने पठा देब। यहाँ के 5000 तलब ये। और घर परिवार चलबै ले माय लए पठबऽ पड़तै ने पैसा। एक महीना माय के दिअ, एक महीना के तलब हमरा दिअ। तेना थोड़ी होइ छै यार। नहि देबै या? बैग कहाँ छै? हैया छै, धए देना छलै, किछो तऽ नहि छल, कपड़े टा छलै। ओ वाला बैग तऽ ओतै ऑफिसे में छोड़ि देलियै। हँ, कपड़ा वाला एहिमे किछो नहि, ओहिना लए लिअ ने, किछो लैके मन हैत ने तऽ। अहाँ टेंशन नहि लिअ, बुझलियै? अहाँ हमरा बड़ टेंशन दै छै, हमरा नहि समझाबू, हमर आत्मा 24 घंटा कानैत रहै छै। तऽ आत्मा कानैत रहैया तऽ ओकर इलाज छै कतौ? इलाज नहि छै, अहीं लगमे सब इलाज छै। यौ एक बेर मिल लिअ, नीक से मिल ने, कचोट कए कऽ मिलै छी। रहू, खुश रहू। लो बैग, लो जूता। बाहर में छै। जूता कहाँ छै? हैया। सुनू ने ये। हाँ। 5000 कहलियै तऽ 5000 पठा देब ने। की पाँच? लो जूता नहीं लियो। सुनलियै ये? हाँ। पैतावा खींचियो नहीं देलकी। हाँ ये। की सुने नहीं छे? अरे तेरी का। ओ भाई, उधर जा रहा है। ये। हाँ। पठा देबै ना? 5000 ना? 5000 से बेसी जब जुड़ती तो ना पठा देते। 5000 पठा देबै बुझलियै ओहि 5000 मे जे छै से अहाँ अपना कथी नाम छै ओकर कृष्णा हँ कृष्णा के जे बियाह हेतै ताहिमे नता पुरै लए चलि आबू ओही पैसामे नतो ततो पुर नहि आब नहि पठा दैके हमरा 5000 ओहो महतैरे के दऽ दैके यहाँ अपने मायके अहाँ हमरा कतऽ जाइत कला मूड खराब नहि करू हमरा नहि मुँह अहाँ मुँह लगाबू बुझलियै ने सठी कंगाली यही घरमे हमरे लागी पैसल रहैया जहाँ कहियो दूटा टाका मांगी तऽ आइ तलक तऽ चौवनी देनैये ने छै तऽ के देने छौ हमर नैहरामे देना छै यहाँ देना चाही तला कहियो तोरा सब चीज नैहरे में दै छौ बुझली ने नैहरा नहि देतियै ने अखनी हमरा तऽ इहो जे एकटा साड़ी पिन्हने छियै ने ओहो देह पर नहि रहतियै जूता के की भेलै रे आइ टांगो में नहि लगै छै यहाँके आइ टांगे नमहर भए गेलै आ जूता छोट भऽ गेलै कि पिन्हले नहि होइए ये आ एते दिना जे नौकरी करलियै तऽ तोही पिन्हा देली अरे थी एते ओने जूता पिन्ह लेबै हम लो जाउ ने जे ने 5000 टाकामे से कहलियै नाता पुरलै ताहि दुआरे अहाँके जूता नहि ढुकल हर हर खट खट करला से आदमी क्षति होइ छै मति ठीक नहि छौ ताहि दुआरे अहाँके मति ठीक नहि यऽ हमर मति ठीक छै ताहि दुआरे जूता नहि ढुकल अहाँके जाउ जूता जाइ छै ओने पिन्ह लेबै हेलो आवाज नहि जाइए ए हाँ सुनू ने कखनी पुगलियै गाड़ीमे दिक्कत नहि ने भेल कपड़ा आओर सब खोलि लेलियै से ए कए बजेके ड्यूटी यऽ से रौतका तऽ अपन जायब फेर अखनी तऽ नहि हैत कोनो काम ने आ आब से पैसा तैसा नहि देब हमरो लग पठा देब पैसा हमरो कोनो कोनो काम लागैत रहै छै बुझलियै ने भौजी ये भौजी ये माय सुनू ने कहलू कि जे माय कतऽ गेला अहाँके मायके जिम्मा लेने छी हमे ये जखन तखन आबै छियै तऽ भौजी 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 किलोल करैत रहै छै आ मायके कतऽ गेलै मायके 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 ठिका लेने छी जानू ने एहिना बोलै छै एहिना बोलै छै हे हमरा नहि सिखाबू एना बोलै छै कि केना बोलै छै बुझलियै ने हमरा से तमीज से बात भैया आयल छल मन माति गेल यऽ भैया सिखा ने देलक कुछो अहाँके मन बढ़ि गेल यऽ आ तऽ फोन लागले छै अहाँके से भैया सुनि रहल यऽ अहाँके बात हमर बुझलियै ने? मन बढ़ल छै कि तमीज से अहाँके मन बाजू, बढ़ल? बुझलियै ने तमीज अपन नहि भूलू तमीज 2 टका के नहि यऽ एकदम बात करै छी एकदम ए, अहाँके तऽ खूब तमीज यऽ सौंसे गाममे लोक जानै छै हमर अगाड़ी से चलू जाउ अहाँके तमीज खूब यऽ सौंसे गाममे लोक जानै छै जे केहन छै तमीज रामलाल कनिया के अखन के देखू अहाँके भैया के हमरा कहे के जरूरत नहीं पड़े जैसे बुझ गेलियै ने एतऽ से चलि जाइत रहू हमरा से मुँह नहीं आ लगाबू भैया के कहि देबै की कए लेतै हमर ये सुनै छियै ये देखलियै अहाँके भाय के किरदानी केना केना बाजैया केना धमकी दैया सब चीज सुनै छै भैया सब चीज जानै छै हम अखनी की कहलू जे माय कतऽ गेलै अखनी खाद दिअ पड़तै खेत मे हमर घर वाला छै ने जागीर खाइ छै बुझलियै आ 2 टका तऽ कमबै लए जानै नहि छियै 24 घंटा आने ओने गाम पर बुलैत रहै छियै घुमैत टंडेली करैत रहै छियै तही से घर में टका नहि चलाबै छै हमर घर वाला दिन राति मेहनत आ करै छै खेत मे पसीना मेहनत के बहाबै छै। करैया अहाँके बाप अहाँके भाय हमर बाप नीक बात कहै छी ए, तऽ मुँह सम्हारि कऽ बाप बात कोनो करू। चलि जाइ छी अंगना में कथी के हर और खटखट कथी ले तोय छोड़ा से लगल रहै छी हम ओकरा से नहि लग माय के फोन राखू दियै। अखनी कहलियै जे भौजी माय कतऽ गेलै पैसा लेबै बाप बाप बाजऽ लगलै जेना तेना मन होइ छै ओ हमर तेना बाप बाजऽ के नाम लगलै लै छै हमरा की कहै छै तोहर बाप आबै छौ खेत में करि दै ला से कहै छै हमरा हमर बाप कुर्सी कोना पर किया बैठ रहै छी आ मोबाइल लए लै छी वही से हमरा घर में तऽ हमर घर वाला जागीर खाइ छै पैसा कमबै छै ओ गुमान पैसा देखी, कमबै छै। जागीर क। वही पर कमबै घमंड छौ कथी? तोहार। घमंड नहि रहतै तऽ घमंड कथी हमर घर वाली, वाला कथी घमंड। हर जोतबा छियै हर जोतने घुरै छै लोक के आइ हमर हर हाँ, जोतबा जोतबा छै। नहि तऽ की छै किछो नहि पुठ नहि एक ओकरा जन्मे ना रही एकरा कथी कोसी बारल में भासियत रहे छानि लेना रहियै मङ्गने जा। हेबै तब एहन भए लिअ टेटिया हा ए देखै छी क्या? खटैत खटैत ओकरा उदशा देखै छी खटैत खटैत तऽ कथी काम करैया हाँ। कथी खेत में कोन भीड़ पड़ै छै ई तऽ बड काम करै छै, कीड़ी हमरा बिया उखाड़ि लै छै नटिनिया से खतुरनी से मुंह लगबै ला हमरा तऽ नहि के कहू कहलकौ? लगबै ले हम केलिए की गे हम तऽ कहलिए साफ एकरा हमर मारि बाप के देबै। नाम लेलियै किया हमर बाप अहाँके कमेलहा खाइया आ बाप के नाम ले नहि लेबै तऽ कथी लए हमर बाप हमरे कमा के कला हमर घर वाला छियै घर वाला छियै। भाई, भैयारी, भाई, नहीं, मार लगी, तू मार लगी। बुझलियै ना गोटे दिना एहन धौलाइ धुसाइ देबौ ने जे मन ठीक का कथी के हमर घर वाला तऽ कहि देबै नहि तऽ पुलिस चौकी में जाके गर्मी देखी गर्मी देखी गर्मी देखी घर वाला के कहै छै घर वाली गे हाँ। घर वाला चल ले छौ छोड़ा के अपन मन मौजी भाई छौ कहियो मैं हेतै ने। कहियो एकरा सुन ओतऽ बैठल रहे तऽ एली मोबाइल चलबै छै तऽ छोड़ा चलेबै ने तऽ कथी करबै? कीन के देना छै घरवला मोबाइल, ई छोड़ा चलेबै तोरा बाप के कथी कर्जा खाना छौ गे धार ओकर ओकर कर्जा खेना छै हमर बाप एकरा कहीं मुंह सम्हारि के बरतू नहीं तो मुँह कहियो धुसि सम्हारि देबो के एकरा हम से कहि दै कने छी हाथ लगा के देखै के अरे बेसी उ बुझै नहि छियै? लगे तऽ भाई छोड़ बेसी बुझै छियै? हमे धुसबो हमे हमे धुस हाथ नहीं लगै के टक्का वाली ने तऽ घर गर्मी टका के गर्मी नहि एवरी आबत एकरा घर वाला के एकरा अलग कए देबै घरे टा वाला लए कऽ एक इंची तोरा किछो दे धान एक कनवा नहि देबो ने चाउर देबो ने कुछो घर वाला आर्मी में जागीर करे छै तऽ हमरे उ देखिए टका कमबै छै टका वएह खेबै हमहूँ धान उपजाबै छियै खेत हम में कोने वही माटि में सब ना मरैत रहिए हो मरे कहियो तऽ तोरा एक इंची देबे ने करबो नहीं चाही देखली मोरे के नाम लौको गया दियो घर वाला के काल्हि जे बकरी छीन लेलौ हे अभी ना अखन ते पेट जरतो आ ई हमरा ओकरा हमरा नहि पेट जरतै जरतै काल्हि बकरी छीन लेलौ पेट जरतो और दुनू टा मुंह बदतमीज से मुंह लगा के घूम ए, पढ़ल लिखल पढ़ल लिखल पढ़ल लिखल छी धुस धुस देबो कि ना घुर लड़ाई नहीं कर लोग की कहतो या ना या ना तहु हमरा ओकरा तो चल चल बापा बियाह दऽ रे बाहर ना जाइ छी मारे लए जाइ छी रे बाहर ना भैया छौ बाहर में लोग सुनतो की कहते आया देखियो ओकर बेटा जाइ छै हमरा मुरिया के मारे छै दुनू में अखनी तोहे अंगना में नहीं रही हमर कोनो गलती छै हम कहलिए माय कतऽ गेलै एतबे बजलिए कि हमरा गर्मी झाड़ल लगलै। जाबे छौड़ा रहै छै ताबे एक शब्द नहि बोलै छै सब सरकार देखी हमरा कते झगड़ा लड़ाई केलकै हमरा सब गोरे मिल के मार लागे हे देखली? धिया पुता से मुंह लगबै छै चुपचाप रहू फोन राखू अखनी ड्यूटी में जाइ छै गेलिए यहाँ के दुनू माय बेटा मिल के हमरा घर में कते झूठ बाजै छै देखी। झूठ बोला। हे फोन राखू फोन राखू ड्यूटी में जाइ छै अखनी साँझ में बात करै छी फोन राखू फोन करके अपन माय के भे के समझा दियो ना त हम एक मिनट नहीं रहबै घर में हम ना चल जाब अपन नहीं रह देखैत रहू चल अखनी मार लिए क्या कनी ना। आबऽ दही तब तू तोरा दुनू टा के ए, नतीजा तोरा निकालबो घर से रे कुटनी तोरा निकालबो चमकुट्टी नटनिया खतुरनी कोन खानदान में जाके बाप बियाह कए देलको एकरा जा भार छोड़ा नहि रहै लगै छै तऽ फिन फिन कर दे जा छोड़ा गे भैया कते नीक बोले छै गे ई कोन खतुरनी के लाइव लेली तोरा आर के कतौ दुनिया संसार में लड़की नहि भेटैत रह एकरा कहै छै कोढ़नी छै अपने एक नंबर के घतियल छै ला पैसा ला ला जाइ छियै की खाद करबी लाबै पैसा? खाद लाबै लए जाइ छियै गे कते लगतौ खाद कते 3 बोरा खाद लगतै सबटा मे तऽ सबटा में 3 बोरा खाद लगतै कम से कम ला ने 2 बोरा के अरो भैयो जा लगलो तऽ कनि मनि पैसा देलकै ओहि कूत वाला के दए दे ओकरा से चिंता छौ एको रत्ती छौ आबै छै घरमे खाइ छै ने हाँ। कतौ जोड़े लए नहि जाइ छै तही सब बुझै छै केहन होइ आ छै चौचौ मंगा मंगा धिया पुता से चौचौ मंगा मंगा उसन उसन खाइत रहै छै खाय लए खा ने खटबो करतै तब ने हेतै रे हाँ पेटमे हम ककरो कहै छियै जे दुख कर खो भरि मन खो भरि आ काम कर से कर। पढ़ी का से नहि झूठ फूस बोल के एकरा भैया चल, एकरा गर्मी फूकने छै कथी के घर वाला के तलब उठला से तलब हमरा दए दिअ आ एहन उपाय हम लगा देबै चल ना देबो पैसा उठा के चल ना।